दरभंगा वाले जो एक बेर नहीं जाए है खेत पथार देखे ला की भेलै की नहीं तकर कोनो ठीक नहीं। ये दरभंगा वाली आप घर करू हम ही आ बाहर करू हम ही देखै छहक। ये की भेल भोर भोर काई काई कहलियै जे धान जे रोपैले से एको बेर देखैयो ले जाइ छियै किया हम जा देख अहाँ की करै छी देख घरो करू हम ही आ बाहरो करू हम नहीं हम सब तक अहाँ बैठ के खायब खाली खायब खाली। ठीक है हम जाइ छी कनी धान देखेला बुझलियै जाओ की भेलै गाय ताय चढ़ि गेलै कि की भेलै से कुछ कहऽ के नहि जानि। आ ई रौद ततेक भऽ गेलै भोरे निकलतियै तखन ने जाओ ना बैठल रहो कहीं ओते जाके जाइते छी कहलियै जे अबै छी खेनाइ तेनाइ बना कऽ राखब बुझलियै। हाँ ठीक है की करै छलियै कुछो नहीं खानो नहीं बनाबै छी कथी करब। अच्छा तऽ लिअ चलै छी की ठीक है जाओ। हाँ रहब ठीक जकाँ कहै है ने खेतियो मजदूरी केना आब गरीब आदमी के बस के बात नहीं है। चूड़ी लिया चूड़ी ए चूड़ी लिया चूड़ी बंगाली चूड़ी कलकत्ता के चूड़ी एक नंबर डिजाइन के चूड़ी रंग बिरंग के चूड़ी माई के हाथ के चूड़ी काकी हाथ के चूड़ी दादी हाथ के चूड़ी की काकी चूड़ी लेबै नयका नयका डिजाइन के चूड़ी छे रंग बिरंग के चूड़ी छे। हो चूड़ी वाला हो चूड़ी वाला आवा या। हाँ हाँ मलकिनी आवा या यह अंगना छी अहाँ के आवा सीधे आवा देखिए अपन चूड़ी सब रख ले। अच्छा बंगाली चूड़ी छे सब रंग के चूड़ी छे। आ हेलो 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 गिरहतनी बड़का भारी पथिया भ गेलै चूड़ी अपने पहनबै। हाँ अच्छा कनी पकड़ दू पथिया। अरे बाप रे आ बैसू। अरे तोरी के कौन कौन चूड़ी रखले छौ आप देखा दै छी ना मलकिनी खोल के हमरा लग एक पर एक चूड़ी छै कलकत्ता बंगाल के चूड़ी छै। हाँ हाथ लरम अछि ना है देखियो देखै छी ई देखियो चूड़ी ई बंगाली चूड़ी छी है देखियो ई चूड़ी आइ काल्हि सबसँ फैशन युग में चलै छै अहाँ सबके लेल दुल्हन टाइप के ई चूड़ी भेल देखियो जे पसंद हुए तऽ देखियो ना अहाँ लग तऽ पथिये राख है देखियो ई बाला कते सुंदर छै देखियो देखियो आब अहाँ आगू में पथिये या टिकलियो पात छै देखै छियै सब रंग के सामान छै लिअ ने जे पसंद करबै हम तुरंत पहिरा देब। देखियो इहो चूड़ी चूड़ी रखले छी है ये नहीं आँय ए सबसँ सुंदर चूड़ी हमरा लग भेटत दाय सौंसे गाम में पूछ लियो भरि पथिया अनने छलियै एतबे रहलै। चलो ई पहनाओ ई वाला महग छै कनी कते में ई 24 रुपए दर्जन छै ए 20 रुपए दे दियो हटाओ ए घाटा लागि जेतै नहीं लागत घाटा। अहाँ देखै छियै रोज बसात में बौआइत अबै छियै अहाँ सबके तो घर दुआरि पर 22 रुपए लगा दै छी। नहीं रह दियो हम 20 रुपए कह देली ना 20 रुपए ये अच्छा ल लिया अहाँके जहाँ मन होइए बोहनी पहर एक दर्जन। हाँ ये धीरे धीरे पहनाओ ना यो पर हाथ यहाँ के टाइट ये तो यो दुखाय छै यो छोड़ू अहाँ के नहीं पहनावा यो रुकू ना रुकू ना छोड़ू ना अरे रुकू ना अहाँ स्थिर रहू ना एम्हर हाथ घुमाबियौ ना उल्टे पुल्टे अहाँ हाथ घुमबै छियै कहियो पिन्हने नहि छी अहाँ देखियो तऽ कते जोर से अहाँ दबाबै छियै। बाप रे बाप सब धान चढ़ि गेल है एकरा 100 दिन कहै छियै जे जाकऽ देखो बाते नहि बुझे। ए रुकू ना हमरा अंगना में की होइया थमहू ना भ गेलै छोड़ ना यो घुसि गेलै रुकू ना यो छोड़ ना मम्मी के ए देखै घुस बड़ दुखाइ छै यो छोड़ो ना मुंह पर चलि गेलै घुसि गेलै तो तोरी के नहीं तो छोड़ो ना छोड़ो ना आई तो ई घर से नहीं निकलि रहैया इएह देखियो देखियो चक्कर दुआरे आइए हम के छोड़ला टाइट नहीं करियो। छोड़ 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 छोड़। ए, भगले, भगले। ओगियो के देंगे भाई। भगले भगले। हे, तोहरा की होइ छै आइ? हौ बा, हौ। तू रुक जो आइ, आइ जे तोरा टेंगे हो। हौ बा, हौ। हमरा आनु हम जे नहीं रहै छै घर में। हौ बा, हौ बा। ए, के हक है? हौ बा। देखै छियै, चूड़ी पहिने छलियै या? चूड़ी पहिनै छै, चूड़ी पहिनै तऽ कहतै दुखाइ है। देखै छी, चूड़ी पहिने छलियै, हौ बा, पहिनाबै छै चूड़ी चूड़ी। वाला छै, हौ, चूड़ी वाला छै, हौ। सब चूड़ी। हौ, चूड़ी वाला, हौ, चूड़ी वाला छै, हौ, देखऽ न, हौ, हौ, ई चूड़ी है हौ, तोहर। चूड़ी वाला, हौ। ई सबटा एकरा पोल पोल हौ, हवे, हौ, पोल हौ, हवे। चूड़ी वाला छै, हौ। चूड़ी वाला, हौ, बाबू, हौ, चूड़ी बाबू, वाला हे, छै। हे, चूड़ी वाला छै, हौ, बाबू, हे, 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 हौ, चूड़ी बाबा, वाला, हौ, चूड़ी वाला छै, हौ, बाबू, चूड़ी हौ, बाबू, चूड़ी वाला। रुक, एकरा तऽ हम फोड़ देबै। तोरा ई रुक जो, ई ई कोन चूड़ी वाला छलै? या देखै छियै, चूड़ी पहिने छलियै से नहि देखै छियै? हमरा आँखि खोले देल भगवान। हमरा खेत भेज कऽ ई चूड़ी वाला है, ई सबटा के हम उठा पुठा के फेंक देबै। तोरा तोरा के कहलो हमरा? हम नहि छियौ चूड़ी अनेला तोरा ले हम आँय? कहिया आनि कऽ देली अहाँ? बजल ही कऽ कहियो जे चूड़ी आ लहठी लेब। बाजब अहाँके तभी अहाँ जानबै। आ देखै छियै ने कि हाथमे कोगो चूड़ी नहि है। नहीं है चूड़ी तऽ कहलकै है कहियो हमरा जे चूड़ी नहीं है। अभी कथी लाई अहाँ बम के लगली? की भऽ गेल अहाँके? देखलियै ने कि चूड़ी वाला चूड़ी पहिनाबै छलै से आँखि नहि देख चूड़ी पहनावे है, चूड़ी जका के दुखाई है यौ, आहा, घुस गेलै, आहा, दुखाई। एना चूड़ी पहनबल जे है? आ हमरा सिखबै छै? ई सिखबै है जे चूड़ी पहनबै वाला छलै। केना कऽ हम एकरा समझैयै? ई देखो, ओकर केहन तैयो बार बार एकेटा बात बोलै छै। नहि जाने केहन से हम बियाह कऽ लेली। ई ठीके चूड़िया पहनबै वाला छलै गो। तऽ चूड़िए पहिने वाला नहि छलै? तो से लोग पहले कहे कि जे चूड़िया पहनबै छलै, हमरा बेकारे में हम शक कऽ लेलियै ग। अहाँ देखलियै ने जे चूड़ी पहिने वाला आयल छलै? एना लोग करतै? आँय, चूड़ी लोग आराम से पहने के किया कोने हमरो कने लगे है, गपे नहीं बुझे। ई सबटा अपने है। नहि, चूड़ी वाला के छलै। सार के जा दीवार पे कुटाइन देबै। ल चलू घर। राखि लू। भने के लिए भगा देलियै ओकरा। नहीं, चलू। ई सबटा आब अपने है ने। सब दिन हे? पहनबै आब। आब तऽ हमरा किन्हो नहीं पड़तै। आब जहिया तक मोन है तहिया तक पहनब। ठीक आ है। नैहरा जेबै तऽ सब दिन सब रंग के पहिन कऽ जेबै। हाँ। ठीक। तब तऽ हम बड़ नीक केलियै, भगा देलियै। नहीं। हाँ, ठीक। चलू तऽ आइ। तऽ दर्शकवृंद, एक बेर फेरसँ हम संतोष लाल दास अहाँ सब गोटेके प्रणाम करै छी। हमर ई दीपक उजाला एंटरटेनमेंट अइ, एकरा अहाँ सब गोटे शेयर, सब्सक्राइब और लाइक जरूर करी। और हम ई कहऽ चाहब जे घटना अहाँ सबके सामने हम देखेलहुँ हेँ, एहि घटनामे एहने हेबै जे एकटा चूड़ीवला चूड़ी बेचि कऽ अपन भरण पोषण करैए, से शकके दायरामे जे छै से बेचारा मारल गेलै, ओकर बिजनेसो बन्द भऽ गेलै। तैँ हेतु एहन घटना हमरा अहाँके समाजमे नहि घटै, एहि सबसँ सब गोटे दूर रही, इएह कहैत हमर ई दीपक उजाला एंटरटेनमेंटके फेरसँ शेयर, सब्सक्राइब आओर लाइक जरूर करी। आ घंटा निशान के जरूर दबेबै।